सकै छी। अपने सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। की छी, केना छी अपने सब? अपने सब लगमे आइ उपस्थित भेलहुँ हँ। नहाय खायके जे कथा होइए, दही फटै छथि चनाइ बरसीवला, से कथा लऽ कऽ उपस्थित भेलहुँ हँ। अपने सब लाइक करब, सब्सक्राइब करब। किछु गलती हैत तऽ क्षमा मङ्गै छी। धियापुता जानि कऽ क्षमा कऽ देब, बहिन जानि कऽ क्षमा कऽ देब। अपने सबसँ अपने सब जे कहबै सेहे हेतै, हमरा तऽ बसके किछु नहि छै। तऽ सुनू नहाय खायके कथा अपने सबके मधुश्रावणी पञ्चमीके दऽ रहल छी, चनाइ बरसीवला, से सुनू अपने सब। एकटा देशमे एकटा राजा रहथिन मधस्य नामके, हुनका 101टा पुत्री रहनि। एम्हर नाहर नामके राजा रहथिन, हुनका 101 पुत्र रहनि। हुनकर सबसँ 101 पुत्रमे सबसँ छोटका पुत्र रहनि चनाइ आ सबसँ बड़का पुत्र रहनि बरसी। एक दिन अहिना मधस्य राजा निकललखिन अपना बेटी सबके विवाह करऽके लेल, जे 101 पुत्र ककरो घरमे रहै तऽ हमरा घरमे 101 पुत्री अइ, तऽ हम हुनका घरमे अपना सब पुत्रीके विवाह कऽ दितहुँ। ताहि दिन तहिना होइ छलैए सतयुगमे। आबके तऽ नहि छै जे एकेटामे लोक परेशान भऽ जाइ छै। ताहि दिनके बच्चो सब नीक छलैए, गार्जियनो तेहने छलनि हँ, तऽ ताहि दिनके लोकसब छलखिन हँ। मधस्य राजा निकललखिन वर ताकऽके लेल। रास्तामे चनाइ जे छथिन, देवके समान चन्द्रमा जे छथि, देवके समान, ओ अबैत रहथिन। कहलखिन बौआ अहाँके कतऽ घर अइ? तऽ एना एना फल्लाँ गाँव घर अइ। तऽ पिताजीके नाम? तऽ हमरा पिताजीके नाम अइ नाहर राजा। तऽ नाहर राजाके कए टा पुत्र छनि? 101टा पुत्र छनि, ओहिमे सँ सबसँ छोटका हमही छियनि, बड़का बरसी भैया आ ताहिसँ छोट हम। कहलखिन कि जे अहाँके पिताजी हमरा घरमे विवाह करता, जे हमरो 101 पुत्री अइ, बड़की जे अइ से हमर दै अइ, जे करता विवाह? कहलखिन अच्छा हँ करथिन, कि किया नहि करथिन। कहलखिन ठीक छै। बुझलियै, दै नाम छनि। ठीक भेलै, विवाह दान सब ठीक ठाक भऽ गेलनि। एम्हर जे मधस्य राजाके ओहिठाम नहार राजा बारात लऽ कऽ एलखिन, विवाह दान होबऽ लगलै। जखन बरसीके विवाह होबऽ लगलनि दैके सङ्ग, तऽ की केलखिन जे लाबा जे छिटाइत रहै, तऽ हुनकर जे लिली जे रहनि पहिलकी पत्नी, से जहाँ तहाँ जाथिन पागमे रहथिन लऽ कऽ चलि गेल चोरा कऽ, पागमे सँ खसि पड़लखिन, ओ टप टप लाबा खाय लगलखिन। मधस्य राजा ओहिठमन एलखिन, कहलखिन ई के छै, कहाँसँ एलै ई, के छै, कहाँसँ साँप आबि गेलै, आदमी मुँह साँप कहाँसँ ई आबि गेलै? कहलखिन कि जे ई जे छै से बरसीके पहिलका पत्नी छनि, गौरीके बेटी, आ तखन अहाँ सबके बेटीसँ दैसँ विवाह केलखिन हँ। कहलखिन ई तऽ बड्ड अनर्थ भऽ गेल, हमरा बेटीसँ जहन हिनका विवाह भेल छलनि तखन ई विवाह किया केलथि, आब बड़ा अनर्थ भऽ गेलनि। कहलखिन हिनका गुड़ डबरामे जाकऽ फेकिया। कहलखिन कि जे गुड़ डबरामे फेकिया एकरा लिलीके। आब पिताजी हुनकर रहनि, हम अपना बेटीके हुनका लए विदा नहि करब। हुनका तुरन्त श्राप दऽ देलखिन बरसीके, जे अहाँके डेगे बिरिया कोसे तिरियासँ जे अहाँ वार्तालाप नहि करब तऽ अहाँ मरि जायब। दऽ देलखिन श्राप। आब कहलखिन अपना बेटीके जे हम आब हुनका सङ्गे जाइ नहि देब सौतिन लग। तैयो दै रहथिन सती, कहलखिन नहि, हम तऽ जेबे करब, हम कोना नहि जायब, हमरा सौतिनिक साल भेटल, कोनो बात नहि, हम जेबे करब, हमरा जाय दिअ। कहलखिन ठीक छै। आब हुनका बिदागरी तिदागरी भऽ गेल, गेलखिन सासुर। सासुर गेलखिन तऽ हुनका सङ्गे बरसीके सङ्गे कखनो दैके सङ्गते नहि होइन, हरदम रहथिन हुनकर लिली, कखनो हुनका सङ्गते नहि करऽ दै। भानस घरमे गेलखिन भानस करऽ लए तऽ लिली सेहो गेलखिन सङ्गे सङ्गे। सास कहलखिन है लिली छै कि तुम झिल्ली छै, झील सनके पातर छै, जो जो भाग भाग, तोरा नहि छौ देहमे धर्म लेश, भाग गे लिली भाग, तोरा नहि छौ धर्मके लेश। लिलीके भगा देलखिन। तैयो लिली पाछाँ पाछाँ रहथिन दैके, की करैए कहाँ करैए, सौतिन तऽ सौतिन छै। फेर लिली एक दिन दै रहथिन भानस करैत, फेर लिली ओहिठमन लीलाइत लीलाइत चलि गेलखिन। तऽ कहै छथिन ओ हुनकर सास कि सासके सोहागिन सासके दुलारी चिनबार चढ़ी बैसी, साँइके दुलारी नैहर जा बैसी, भाग भाग गे लिली, तोरा देहमे नहि छौ धर्म लेश। फेर ओहिठमनसँ भगा देलखिन। अहिना करिते करिते एक दिन की केलखिन बरसी जे आब लिलीसँ कखनो हुनका लिली कखनो हुनका दै सङ्गे भेँटे नहि होबऽ दैन। कखनो नहि दै सङ्गे भेँट होबऽ देनि। आब कोन उपाय करथिन? एक दिन की केलखिन चनाइ, देउर तऽ देउर होइ छै, भरि घरमे बालू धऽ देलखिन आर बरसीके धऽ देलखिन ओहि घरमे आ दैके धऽ देलखिन। दुनू गोटा बात करैत रहथिन। लिली तकिते तकिते एलखिन, कहलखिन आब एहि घरमे बालू धयल छै, बालूपर साँप नहि चलै छै, कोना कऽ की करू? फेर की केलखिन, अपन कङ्गन तङ्गन सब धरैत धरैत चढ़ि कऽ चलि एलखिन। आब लिली घरवाले घरवलाके लऽ कऽ चलि गेलखिन। आब एहिठमन जे छै दै से ओहिना रहथिन। सासके, बहिन सबके, दियादनी सबके नहि मोन लगनि जे बाप रे, हमरा बहिनके साथ कहियो सम्भोग नहि हेतै, हमर बहिनके जीवन कोना बिततै, ई तऽ बड्ड समस्या बात छै, ई तऽ लिली कखनो भेँटे नहि होबऽ दै छै। एक दिन की केलखिन, बरसी कहलखिन कि चनाइ कहलखिन कि जे मायके विचार कऽ कऽ, सास ससुरके विचार कऽ कऽ, माँ से एनामे तऽ भौजीके कहियो सम्पर्को नहि हेतै ने, अपन वंश नहि चलत, साँपसँ वंश चलत, साँपके बच्चा हेतै जे अपन एतेटाके राजपाट चलायत, भैयाके तऽ बच्चो तच्चो नहि हैत, एनामे नहि हैत जे भैयाके भौजीके मिलाबऽके कोशिश करू तऽ कोना हैत? ताहिसँ प्लान केलखिन जे दै भाभी जे छथिन से अपन रूप बदलि बदलि कऽ अयथिन आ हम भैयाके 5 दिनके लेल 5 कोस कोसपर खेमा लगेबै, ओहिमे भौजी अपन अयथिन मुँह झाँपि कऽ आ ओहिमे हुनका सङ्गे सम्भोग करथिन आ पासा गाड़ि देथिन, नहि तऽ काल्हि बाल बच्चा हेतनि तऽ ओहो कलङ्क हमरापर लगा देता। कहलखिन ठीक छै। भायके गेलखिन कहऽ कि सभ दिन घरेमे रहब, अपन राजपाट नहि देखब? कहलखिन हम कोना जाउ बाहर, हमर तऽ अपटी खेतमे प्राण चलि जायत। रे बरसी, रे लिली, केना हम जाउ बाहर? रे चनाइ, सॉरी बरसी लिली कहा गेल, केना जाउ हम बाहर? से हमरा तऽ देखै छी मधस्य राजा श्राप दऽ देने छथि जे डेगे तिरिया, डेगे बिरिया कोसे तिरिया हम बात नहि करब तऽ हम मरि जायब। कहलखिन अहाँ भैया अहाँ ओकर चिन्ता नहि करू, हमरा सङ्गे 5 दिनके लेल अहाँ घूमऽ लए चलू। की केलखिन हँ, लिलीके छोड़ि देलखिन हँ ओहिठाम कहुना कऽ कऽ आ हुनका लऽ कऽ चलि देलखिन हँ। हुनकर पाग ताग जेबी तेबी सब टोहिया कऽ हटा देलखिन जे लिली कहीं नहि तऽ छै, लिली नहि रहल। चलि देलखिन हँ। जाइत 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 हुनका पानके ढोली धेलखिन हँ बरसी चनाइ आ बरसी जे छथिन से सङ्गे सङ्गे चलै छथिन। जाइ छथिन तऽ देखै छथिन प्यास लागल छनि हुनका बरसीके। कुआँपर 4टा सङ्गी पानि भरै छै आ भूख लागल छनि आ भाङ्ग खायके मोन होइ छनि सेहो। तब ओ 4टा सङ्गी पानि भरै छथिन तऽ गेलखिन हँ। आब एक कोस तऽ भऽ गेलनि। आब बिरिया तऽ हुनका खुअबैत रहै छथिन डेगे डेगे चनाइ। आब हुनका वार्तालाप करयके छनि तऽ कहै छनि कि जे बच्चा आन पिया गहागट, बच्चा आन पिया गहागट। सङ्गी कहै छथिन एकटा जे बुझाइए प्यास लागल छै, तऽ कहै छै कि नया इनारके झिलमिल पानी परी बाल्टीनके ठठ, हम भरे तू पिए मुसाफिर यही गहागट, बच्चे एना गहागट, बच्चे एना गहागट, बच्चे आन पिया गहागट। फेर दोसर सङ्गी कहै छथिन बुझाइ एकरा भूख लागल छै, तऽ कहै छथिन नया गहूँमके उज्जर आटा परी घियनके ठठ, हम बेले तुम खाए मुसाफिर यही गहागट, बच्चे एना गहागट, बच्चे एना गहागट, बच्चे आन पिया गहागट। फेर जे छथिन से कहै छथिन कि जे आब एकरा सुतयके मोन करै छै कि की। ताहि दिन लोक मुसाफिरके मोन खुशी करै छलैए। अतिथि देवो भव, अतिथि ताहि दिन जे छलैए ने से कहै छलै देवके समान छै, तऽ अतिथि देवो भव। तऽ कहलखिन बुझाइ एकरा सुतयके मोन छै कि की छै, तऽ कहै छथिन बच्चे आन पिया गहागट, बच्चे आन पिया गहागट, बरसी कहै छथिन। एम्हरसँ एकटा सङ्गी कहै छथिन नया पलङ्गके दरी बिछाना ओ तकियनके ठठ, हम सोए तुम सोए मुसाफिर यही गहागट, बच्चे एना गहागट, बच्चे एना गहागट, बच्चे आन पिया गहागट। गहागट पिया आन पिया गहागट, आन पिया गहागट। चारिम सखी जे रहथिन से बड्ड समझदार, ब्राह्मणके बच्चा रहथिन, बहुत समझदार। कहै छै बुझाइए मुसाफिरके भाङ्ग खायके मोन छै। तब ओ कहै छथिन बच्चे आन पिया गहागट। तब ओ कहै छथिन चारिम सखी जे चारिम सखी हरियर गाछके झिलमिल पत्ता परी मरीचके ठठ, हम पीसे तुम खाए मुसाफिर यही गहागट, बच्चे यही गहागट, बच्चे यही गहागट, बच्चे आन पिया गहागट। भाङ्ग पीस कऽ हुनका देलखिन हँ पीबऽ बरसी जे छथिन से पी लेलखिन हँ। फेर ओहिठुनसँ लात लगेलखिन हँ, चलि देलखिन हँ। फेर कनि दूर गेलखिन हँ तऽ सङ्गी सब जे छै से खटियापर सुतल छथिन। आ हिनका पियास लागल छै तऽ हाथमे नहि किछु छनि पोखरिमे गेलखिन हँ पानि पीबऽ लए तऽ मुँह जेना कुकुर पानि पीबै छै तेना बोरसी पीबऽ लगलखिन हँ। ओहिमे सँ एगो सङ्गी कहै छै जे देखू तऽ पढ़ल लिखल देखैत हैत ई कोनो कुकुर जकाँ पानि पीबै, एकर कोन बात। आब बोरसी कहलखिन हिनका जवाब तऽ देबऽ पड़तै। कहलखिन कि कानल खीजल लागल हाथ आ कुकुर जकाँ पानि पीबै, इहे एकर बात भऽ गेलनि। ओहिठमनसँ चलि गेलखिन हँ। फेर कनि दूर गेलखिन हँ तऽ एकटा सङ्गी जे छथिन से खाटपर बैसल छथिन, कहै छथिन बहिन, दूटा बहिन दही करैतमे खैँक गड़ि गेल, ई कोन बाट। ओम्हरसँ ओ कहै छथिन बोरसी जे दही करैतमे एक सखी एहन छै जे चलैत चलैत पएरमे फोका भेलनि, फोका फुटलनि ते कोन बात, दही कटैतमे खैँक गड़ि गेल तेकर इहे बाट कहि कऽ बोरसी की केलखिन हँ, आगाँ बढ़ि गेलखिन हँ। 5 कोस भऽ गेलनि हँ हुनका। खेमामे गेलखिन हँ, भोजन भेलै, भात भेलै, सब खेलकै पिलकै। राजा छथिन, हुनका सङ्गे सेनापति सेहो छनि, सब छनि। की केलखिन हँ, रातिमे दही रूप बदलि कऽ एलखिन हँ, हुनका सङ्गे सुति गेलखिन हँ। सुति कऽ एकटा किछु निशानी माँगलखिन हँ, औँठी देलखिन हँ, दोसर हाथमे औँठी पहिरा देलखिन हँ। एकर बादमे पासा जे छलनि से पलङ्गके खुट्टा लगमे गाड़ि देलखिन हँ। भऽ गेलै, चलि गेलखिन हँ दै। हुनकर एक दिनके सम्भोग भऽ गेलनि। फेरसँ भोर भेलैए, प्रात भेलैए, नहेलखिन हँ सुनेलखिन हँ, खेलखिन हँ पिलखिन हँ, पानिके ढोली लेलखिन हँ माथपर। ओ चनाइ आ बरसी जे छथिन से सङ्गे सङ्गे जाइ छथिन। एकठमन देखलखिन हँ हिनका पानिके ढोली लेने, तऽ उम्हर एगो सखी जे छथिन से माछ मारै छथिन खत्ता खुत्ती उपछि कऽ, आ हिनका पानके ढोली लेने देखलखिन हँ चनाइके। तऽ राजाके बेटा छथिन तऽ कहै छथिन खत्ता खुत्ती उपछैत वाली, पगिया तोहर लत लत मनसा डरबा छितनार रे, आ जकर हम तिरहुतनी बटिया तेकर तो बनिहार रे। आब तऽ बहुत बड़का बात भेलै। आब ई कहै छथिन भैया हमरा तऽ एहन बात कहैए। कहै छै कि कथी करै छौ? तऽ माछ पानि उपछै छौ, माछ मारै छौ। तऽ कहै छथिन पनिए उपछे मारे सहु बुआर गे, रहु बुआर गे, आ जुड़बा तोहर कादो लोटा छौ, जोबना कोन सिंगार गे। तो माछ मारै छै आ हमरा कहै छै तो भरिया छै, तोहर जुड़ा जे छौ से केश जे छौ से कादोमे लोटाल छौ, आ जोबनपर कोन सिंगार रहतौ तोरा। चटसँ कहै छथिन उम्हरसँ सङ्गी, बहु अयलै बहु ढिङ्गरी अयलै बहु से अयलै सीख रे, एते वचन जँ पहिले कहितियै तब लगबितियौ प्रीत रे। तऽ तोरा हम वचन ही कहितियौ कहलियौ तब प्रीत लगबितियौ तोरासँ, तऽ तोँ घरसँ सीख कऽ अयलै हँ तऽ केना प्रीत लगबियौ। फेर ओहिठमनसँ लात लगेलखिन, चलि गेलखिन। फेर कनि दूर गेलखिन हँ तऽ बाप रे बड्ड पातर एकटा सुन्दरी छथिन, बहुत पातर पातर आर सिक्की चिड़ै छथिन। तऽ कहै छथिन एम्हरसँ बोरसी, सिक्की चिड़त है धनी लिबत है डाँड़ी लिबत है केश, मोर धनी जे तहूँ रहिते सोने मरहिती केश। तऽ एम्हरसँ ओ कहै छथिन धनी, कहै छथिन जे मुँह तोहर सुन्दर छौ सूर्यके समान, आ मोर पिया तोहू रहिते सोनो मरहिती केश। भऽ गेल, ओहिठामसँ चलि गेलखिन। फेर कनि दूर जे गेलखिन हँ तऽ एकटा धनी बड्ड पातर छथिन, बड्ड पातर, बड्ड पातर आ बड्ड सुन्दर। तऽ ओ कहै छथिन, फेर बरसी कहै छथिन, सिक्की सन धनी पातर फूल भरी अन्न नहि खाय, हम मरै छी शरमसँ कहीं कमर टूटि ने जाय। आब ओ सखी कहै छथिन, आम फड़े लदा लदी कहीं डाढ़ी टूटि ने जाय, चढ़ू फिया पिया निधोखसँ ऊपर भगवान हेतै सहाय। देखियौ एहि कथामे जे छै खाली हँसी मजाक छै, वार्तालाप छै। एम्हरसँ बरसी प्रश्न करै छथिन, ओम्हरसँ जे औरत छथिन से जवाब दै छथिन। कहै छै कि बरसी जे छथिन से बहुत विवाह केलखिन, पोठिया माछसँ केलखिन, सिक्कीसँ केलखिन, कतरासँ केलखिन, सभपर सिन्दूर देलखिन आ कहलखिन कि धानसँ चाउर होयब तऽ आबि जायब। पोठिया माछके साओन भादवमे देखबै सिन्दूर लागल रहत, लाल रङ्गके रहत भेल। बहुत सँ बरसी विवाह केलखिन। तऽ एम्हरसँ वार्तालाप ई करै छथिन, ओम्हरसँ जवाब जे रहै छै स्त्रांगन सब दै, सखी सब दैत रहै छथिन। भऽ गेलनि। फेर कनि दूर जे चललखिन हँ, कनिके दूर, तऽ एकटा सखी जे छथिन से कुसुम तोड़ै छथिन, कुसुम सनके साड़ी पहिरने छथिन पियर। देखियौ कुसुम पियर जे होइ छै ने तऽ नहि ओ पियर रहै छै नहि लाल रहै छै, ओ कुसुम पियर ओकरा कहै छै, कुसुम रङ्गसँ रङ्गा देब। तब कहै छथिन बरसी, कुसुम फूले कुसुमावती कुसुमालते फत, तोरो बियाह रहितियौ कुसुमा ऊपर लगबितियौ छत। तऽ उम्हरसँ ओ सङ्गी जवाब दै छथिन, कुसुम फूले कुसुमावती कुसुमे लत्ते फत, मोर पति जे तहूँ रहिते पान खुअबितौ फट। जे एतेक नीक हमर पति रहितै तऽ तोरा पान खुअबितियौ। भऽ गेलै, ओहिठुमनसँ लात लगेलखिन, 5 कोस भऽ गेलै। गेलखिन फेर खेमामे, खेमामे फेर खेलखिन पीलखिन, सुतऽ लए जे गेलखिन फेर दै एलखिन। फेर दै आबि कऽ हुनका जे छनि से अपन सम्भोग कऽ लेलखिन हँ। फेर किछु हुनकर निशानी मङ्गलखिन हँ, लऽ लेलखिन हँ, पासा गाड़ि देलखिन हँ पलङ्गके दोसर खुट्टीमे। 4 राति होइ छै आ 5 दिन होइ छै दोसरमे। फेर भोर भेलैए, प्रात भेलैए, नहेलखिन हँ सुनेलखिन हँ, फेर पानके ढोली जे छनि से ओ लेलखिन हँ आ जा रहल छथिन। पानके ढोली जे छथिन से चनाइ लेलखिन हँ, बरसी जे छथिन से जा रहल छथिन। जाइत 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 देखलखिन एकटा जे सङ्गी छथिन से कदम तोड़ै छथिन। तऽ कहै छथिन, कदम तोड़े कदमावती कदमा लत्ते फत, मोर बियाही रहिते कदमा ऊपर चढ़बितियौ छत। तब ओहो स्त्री जवाब दै छथिन, कदम तोड़े कदमावती कदमा लत्ते फत, मोर पिया जे तहूँ रहिते सोने लगबितियौ छत्र। ओहो कहि देलखिन हँ, छता दितियौ रौदमे जाइ छै से। फेर आगाँ बढ़लखिन हँ तऽ एकटा सङ्गी जे छथिन से चानन घसै छथिन आ चनाइ सेहो सङ्गे छथिन। तऽ कहै छथिन, जहि बन चन्ना चानन भेल ओहि बन बहे बसात, चन्ना सौरभ महि महि गेल जहि बन शीतल बसात। उम्हरसँ कहै छथिन ओ सङ्गी कहै छथिन, जहि बन चन्ना चानन भेल ओहि बन बहे बसात, चन्ना सौरभ महि महि गेल तोरे दियौ छतास। जे तोरा पर हम छीट कऽ छता दितियौ, तोरे दियौ छतास। कहि कऽ आगाँ फेर बढ़ि गेलखिन हँ। फेर तेसर कोसपर जे गेलखिन हँ तऽ एकटा सङ्गी जे छथिन, 4टा सङ्गी पोखरिमे नहाइ छथिन आ बोरसी जे छथिन से तऽ ओहुना बोरसी नामे छनि हुनकर। एकटा बियाह केलखिन लिलीके सङ्ग, दोसर बियाह दैके सङ्ग, आब सबसँ विवाहे करैत जाइ छथिन, लेकिन चाउरसँ धान होत तऽ अपने आबि जायब। 4टा सङ्गी नहाइ छथिन पोखरिमे। तऽ पोखरिमे लोक नहाइ छलैए, कुर्ती खोलि लेलक आ कुर्तीसँ झँपने रहल आ नहाइत रहल। बोरसी देखलखिन हँ, चनाइके ओतेक ध्यान नहि छनि, चनाइ तऽ देवके समान छथिन तऽ चनाइके कोनो माने मतलब नहि रहै छनि। आ बौरसी जे छथिन से कहै छथिन, गोरी गे दह बोरी दह पैस कर स्नान, तोहर जोवन कमल फुलाइ छौ कर ब्राह्मणके दान। गोदी गोरी छै तो दहबोरी छै, दहमे तो नहाइ छै, दह सनके सुन्दर छै। गोरी गे दहबोरी दह पैस कर स्नान, दहमे तो पैस कऽ स्नान करै छै। गोरी एते सुन्दर छै आ दहबोरी छै, एकदमसँ सुन्दरताके तोरा खानि छौ देहमे, आ तो दह पैस कर स्नान, तोहर जौवन, जौवन जनै छी जवानी, तोहर जौवन कमल फुलाइ छौ कर ब्राह्मणके दान। तो ब्राह्मणके दान कऽ दे, तोहर जौवन जे छौ से कमलके समान छौ, कमलके समान तोहर फुला रहल छौ, तो ब्राह्मणके दान कर। सखी सब ताहि दिनके तेहने वार्तालाप वाली रहथिन। तऽ कहै छथिन गोरीसँ, है पढ़ल छै तो पंडित नहि छै तोरा अकिल ज्ञान, जे लगेलकै 10-5 टकबा सेहो नहि केलकै लबान। हमर घरवला विवाह कऽ कऽ गेल, एकर मतलब की भेलै जे तो पढ़ल पंडित लगै छै, तोरा ज्ञान अकिल नहि छौ। हमर जे पति विवाह कऽ कऽ गेलै 10-5 टकबा हमरा पर लगेलकै, ओ तऽ एखन लबाने नहि केलकैए, आ तोरा हम केना दऽ दियौ अपना जौवन, हुनका कहै छथिन। फेर ओ कनि दूर बढ़ि गेलखिन हँ तऽ कहै छथिन, फेर बरसी कहै छथिन जे गोरीके दह बोरी दह पसकर स्नान तऽ कहलखिन। फेर बरसी ओम्हरसँ कहै छथिन, जोतल खेत मोहियायल बिया ओहिमे रोपल मिसुरिया धान, पहिले लबान करे चिड़ै चुनमुन तब गृहस्थ करे लबान। कहि कऽ हँसि कऽ ठहक्का लगा कऽ ओहिठुमनसँ चलि गेलखिन। आब गोरी सब जे छथिन से मुँह तकिते रहि गेलखिन, जे कहलखिन हँ कि जोतल खेत मोहियायल बिया ओहिमे रोपल मिसुरिया धान, आ पहिले करे चिड़ै चुनमुन लबान तब गृहस्थ करे लबान। तऽ ओहिना भऽ रहल छै एखन आइ काल्हिके दुनिआँमे। औरत लड़की जवान होइ छै तऽ देखै छियै कहै छी रिलेवन रे हमरा तऽ कहू नहि अबै, रिलेवन शिपमे छी तऽ हम प्रेम करै छी, तऽ हमरा बॉय फ्रेंड अइ, तऽ हमरा गर्ल फ्रेंड अइ। तकर बाद बियाह होइ छै तऽ पहिने लबान दोसरे कऽ लै छै, तखन विवाह दानके लेल लोक करै छै। लेकिन सब ओहन नहि छै, सब ओहन नहि छै, अक्सरहा छै लेकिन सब ओहन नहि छै। सनाइ तऽ सब छै, कहै छै घोर कलयुग आबि गेलै। फेर ओहिठमनसँ जे बरसी छथिन से ठहक्का मारिते चलि गेलखिन हँ, चलि गेलखिन हँ। आ फेर राति बितलैए, तेसर राति छनि, राति बितलैए। फेर अयलखिन हँ दै, आब हुनकर रूप बदलि कऽ अयलखिन हँ, मुँह नहि उघारै छथिन। खेलखिन हँ, पिलखिन हँ, रातिमे सम्भोग केलखिन हँ, फेर जाय लगलखिन हँ। पासा एकटा खुट्टा तरमे गाड़ि देलखिन हँ आ एम्हर की कहै छै, एकटा निशानी लऽ कऽ निकलि गेलखिन हँ। फेर सबेर भेलैए, भोर भेलैए, नहेलखिन हँ, सोनेलखिन हँ, तैयारी भेलखिन हँ, फेर चललखिन बौसी। आ लिली पानके जो ओ चनाइ जे छथिन से पानि पानके जे छै ढोली लेलखिन हँ, चललखिन। ओहिठाम जाइत जाइत देखै छथिन एकटा गोरी बड्ड सुन्दर छथिन। जते फकरा होइ छै तकर सबके अर्थ एहिमे होइ छै। एकटा गोरी जे छथिन से बहुत सुन्दर छथिन। ओ की करै छथिन जे चिपरी पोतै छथिन आ केश जे छनि से हुनकर डाँरपर लिबै छनि। तऽ कहै छथिन, एम्हरसँ बौसी कहै छथिन, चिपरी पाथे लिपरी की लट छिटकावे केश, मैं तो पूछा गे गोरी तोहर स्वामी कोन बैस। तऽ उम्हरसँ गोरी कहै छथिन, पान खाय मुख चले डंटा, हाथी मारि करे बलमन्ता, सिंह तोड़ करे अहियारी, ताहि पुरुषके हम बहुआरी। बाप रे बाप! बौसी कहै छथिन, बाप रे बाप, एते बड़का बात कहलक। एकरा पतिके पूछै छी, कहाँ छै एकर पति, जे कहाँ छै, जे कहलियै एकरा हम, तऽ हमरा कहैए कि ताहि पुरुषके हम बहुआरी। गेलखिन हँ, पुछलखिन जे एकर पति कहाँ छै। तऽ देखै छी कोढ़ी फूटल हिनका पतिके ढाकी तरमे झाँपल, आ ओहि पतिके एते बड़ाइ जे कहलखिन, चिपरी पाथे लिपरी की लट छिटकावे केशमे तो पूछा गे गोरी तोहर स्वामी कोन बैस। तऽ कहै छथिन, पान खाय मुख चले डंटा, जे पान खा कऽ चलैए, हाथी मारि करे बलमन्ता, हाथीसँ मारि करैए, सिंह तोड़ि करे अहियारी, सिंहके तोड़ि दैए करैए, ताहि पुरुषके हम बहुआरी। अपना पतिके एते बड़ाइ केलक, ओकर पतिके कुष्ठ फूटल छै। वाह भारतके नारी, वाह भारतके नारी! बरसी कहै छथिन जे भारतके नारी देखऽके सोनाके चिड़िया ओहिना भारत नहि बनल छै। एहिमे नारीके बहुत सम्मान छलैए, बहुत सम्मान छलै। विदेशी जकाँ नहि छलै जे जकरा लगमे मोन भेल तकरा लग गेली, जे मोन भेल से केली। भारतके नारी सोनाके चिड़िया पड़ल छलनि हँ, भारतके सम्मान छलैए। अपने मरि जाइ छलखिन। एकटा सिनेमा अहाँ सब देखने हैब शाहिद कपूरके, जे ओ जे रानी जे छथिन से अपने मरि जाइ छथिन, लेकिन अंग्रेजके हाथ नहि लगाबऽ दै छथिन मुसलमानके। तऽ भारत कहै छथिन, वाह रे भारतके नारी! ओहिठमनसँ लात लगेलखिन हँ, फेर चललखिन हँ, तऽ देखै छथिन एकटा जे सुन्दरी छथिन से काजरके कजरौटी लेने छथिन आ सौँसे हाथमे काजर लागल छनि। तऽ कहै छथिन, काजरके कजरौटी चुटुक चुटुक उड़ि जाय, लाख रुपैआके नियर पिया नहि छोड़लहुँ जाय। तऽ ओम्हरसँ बौरसी कहै छथिन, एम्हरसँ ई कहलखिन हँ बौरसी, तऽ ओम्हरसँ कहै छथिन, दाल काजरके कजरौटी चुटुक चुटुक उड़ि जाय, लाख रुपैआके नैहर पिया नहि छोड़लहुँ जाय, पिया पठाओल चोलिया बत्तीसो बन्द लगाय, धनी हेती कुलमन्ती तऽ रखती चोली छपाय। चोलीके छपा कऽ रखथिन, जे पति पठा देथिन से चोलीके नुका कऽ रखथिन। ताहि चोली जे चीज छै से नुकाबयवला, चोलीके ओपन करयवला लेल जहीँ तहीँ लोक पसारि दैए, झाँपिकऽ लोक ताहि दिन पसारै छलए, तऽ लोक आब जहीँ तहीँ पसारि दैए। देखियौ, सभ मधुश्रावणीके कथामे बात अर्थ देने छै। काजरके कजरौटी चुटुक चुटुक उड़ि जाय, लाख रुपैआके नैहर पिया बिनु छोड़ले नहि जाय। पिया जे छै से लोकके नैहरो छुटि जाइ छै। पिया पठाओल चोलिया बत्तीसो बन्द लगाय, 32टा बन्द लगा कऽ पठेलखिन हँ। धनी हेती कुलमन्ती तऽ रखती चोली छपाय। हमर धनी कुलमन्ती हेती, हमर इज्जत प्रतिष्ठाके लाज रखती, तऽ ओहि चोलीके नुका कऽ रखती, आ नहि तऽ प्रतिष्ठाके लाज नहि रखथिन तऽ चोलीके नुका कऽ नहि रखथिन। फेर भऽ गेलनि, फेर आगाँ जे छनि से आगाँ बढ़ि गेलखिन हँ। आगाँ जहन बढ़लखिन हँ तऽ देखै छथिन कि जे दीप जरबै छथिन। ओना दीप दिफाराके छैहे अहाँके अथी मन्त्र, लेकिन एकटा जे छथिन से दीप जरबै छथिन, तऽ कहै छथिन, दीप दिफारा जाउ घरा मोती मानल भरू मोरा नाग बरू नागिन बरू पाँचो बहिनी बिसर बरू बाल बसन्तन भैया बरू खोना मोना मामा बरू बासकी राजा बाप बरू बसकाइन रानी माय बरू, जिनका प्रसादे सोना कटोरा दूध भात खेलहुँ, नमस्ते नमस्ते। एम्हरसँ ई बरसी कहलखिन हँ, ओम्हरसँ कहै छथिन, दीप जरै छी हमहूँ सुनै छी, सभटा बात हमहूँ देखै छी, ओ मुसाफिर अहाँ आउ, हम अहाँके दीपसँ स्वागत करब। कहि कऽ आगाँ बढ़ि गेलखिन हँ। आगाँ जखन बढ़लखिन हँ, भऽ गेलनि हुनका साँझ भऽ गेलनि हँ, गेलखिन हँ खेमामे। अभिये राति छनि, खेमामे गेलखिन हँ आर की केलखिन हँ, भोजन भेलैए, पानि भेलैए, भानस भेलै, भात भेलै, खेलखिन पिलखिन हँ, सुतलखिन हँ। फेर एलखिन हँ, दै पासा लेलखिन हँ, हुनका सङ्गे सम्भोग केलखिन हँ। सुति पड़ि कऽ ओहि पासाके की केलखिन हँ, पलङ्गके चारि खुट्टामे गाड़ि देलखिन हँ, अपने ओहिठमनसँ चलि गेलखिन हँ। भोर भेलैए, प्रात भेलैए, 5 दिन तकके छै, 4 दिन तक राति तऽ भऽ गेलै, 5म दिन छनि। की केलखिन? प्रात भेलखिन हँ, आब निकललखिन हँ, पानके ढोली लेने चनाइ आ बोरसी निकललखिन हँ। गेलखिन हँ, जाइत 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 गेलखिन हँ, 7टा सखी छथिन, एहिमे हुनकर वार्तालाप भऽ जाइ छनि। सखी सब कहै छथिन जे एकरासँ प्रश्न पूछै छी। एहिमे सङ्गीय प्रश्न पूछै छै, दोहा जे अइ से दोहा अइ। एहिमे जे छै से सखी सब पहिले प्रश्न पूछै छथिन। तऽ सातो सखी कहै छथिन, पूछै छी एकरासँ सब रङ्गके बारेमे जे एकरा अबै छै कि नहि अबै छै। तऽ कहै छथिन ओ सखी, ई दोहा जे कहले बन्दा दोंग दोंग बिसरंग रे, कहि दे बन्दा लाल दोहा तब तक लगतौ रंग रे। तऽ ओ बरसी कहै छथिन, लाल इंगूर लाल झिंगुर लाल अड़हुल फूल रे, ताहूसँ जे लाल देखल गौरीके सिन्दूर रे। फेर दोसर सखी कहै छथिन, ई दोहा जे कहले बन्दा दोंग दोंग बिसरंग रे, कहि दे बन्दा पियर दोहा तब तक लगतौ रंग रे, पियर इंगूर पियर झिंगुर पियर हरदिक मुठ रे, ताहूसँ जे पियर देखल गौरी नाकक सोन रे। फेर दोसर सखी कहै छथिन, तेसर सखी, ई दोहा जे कहले बन्दा दोंग दोंग बिसरंग रे, कहि दे बन्दा हरियर दोहा तब तक लगतौ रंग रे, हरियर लत्ती हरियर फत्ती हरियर भादवक धान रे, ताहूसँ जे हरियर देखल गौरी मुखक पान रे। फेर दोसर तेसर चारिम सखी कहै छथिन, ई दोहा जे कहले बन्दा दोंग दोंग बिसरंग रे, कहि दे बन्दा कारी दोहा तब तक लगतौ रंग रे, कारी इंगुर कारी झिंगुर कारी भादवक मेघ रे, ताहूसँ जे कारी देखल गौरी माथक केश रे। तब फेर पाँचम सखी कहै छथिन, ई दोहा जे कहले बन्दा दोंग दोंग बिसरंग रे, कहि दे बन्दा ऊँच दोहा तब तक लगतौ रंग रे, ऊँच ओखरि ऊँच पोखरि ऊँच पोखरिके भीड़ रे, ताहूसँ जे ऊँच देखल बड़ मायके भथियान रे। ई दोहा जे कहले बन्दा दोंग दोंग बिसरंग रे, कहि दे बन्दा गोल दोहा तब तक लगतौ रंग रे, गोल नेबो गोल नारङ्गी गोल पूर्णिक पात रे, ताहूसँ जे गोल देखल गौरी गौरी दुनू स्थान रे। ई दोहा जे कहले बन्दा दोंग दोंग बिसरंग रे, कहि दे बन्दा तीत दोहा तब तक लगतौ रंग रे, तीत तरैला तीत करैला तीत नीमक पात रे, ताहूसँ जे तीत देखलक सौतरी दुनू ठोर रे। ई दोहा जे कहले बन्दा दोंग दोंग बिसरंग रे, कहि दे बन्दा चरक दोहा तब तक लगतौ रंग रे, चरक दही चरक मही चरक भादवक मेघ रे, ताहूसँ जे चरक देखल गौरी मुखक दाँत रे। भऽ गेलनि ई सङ्गी सबके 9टा सङ्गी छलखिन हँ, 9टा दोहा कहि कऽ ओहिठमन साँझ भऽ गेलनि। आब कहलखिन भायके, भाय आब चलू, आब अपने सब गाम चलू। कहलखिन ठीक छै, चलू आब अपना सब। की केलखिन हँ, चलऽके कोशिश केलखिन हँ, अपना राज गेलखिन हँ, राज गेलखिन, भऽ गेलनि, आब रहऽ लगलखिन। आब जे लिली छथिन से कहै छलखिन, अहाँ कतऽ हमरा छोड़िकऽ चलि गेलहुँ हँ? कहलखिन राज काजमे गेल छलहुँ हँ, हमरा छोड़िकऽ कतला गेली? लिली झगड़ा करै छथिन पतिसँ, पति हुनका बड्ड मानै छथिन, बौरसी बड्ड मानै छथिन। रहऽ लगलखिन हँ, रहैत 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 हुनका दाइके जे छनि से पेटमे गर्भ भऽ गेलखिन हँ। गर्भ भऽ गेलखिन हँ, हुनका 4टा बेटा भेलनि हँ, लद कद श्री नाग नाग, हुनका 4टा बेटा भेलनि, अदू कदू लद कद श्री नाग, 4टा बेटा भेलनि हँ, चारूके नाम पड़लनि हँ, अदू कदू लद कद श्री नाग। आब ई बौरसी कहलखिन हँ कि हमर जनमल बच्चा नहि अइ, हमर बच्चाके हम हिनका सङ्गे संभोग करबे नहि केलियै, ई जे छै से चनैयाके जनमल अइ, हमर जनमल नहि अइ। ई तऽ बहुत बड़का बात भऽ गेल। हुनका कहलखिन हँ चनाइ जे अहाँ सबूत दियौ भाभी। सबूत देलखिन हँ, ओहिपर लिली फूकि देलखिन हँ, आरो दोसरके बात बरसी बेसी सुनै छथिन, फूकि देलखिन हँ आ हुनका कहलखिन देखू अहीँके ई निशानी देलियै। 4टा पासा पलङ्ग तरके देखा देलखिन हँ, तैयो विश्वास नहि करै छथिन। 4टा पुत्र छनि, विश्वास नहि करै छथिन, कहै छथिन परीक्षा लेब। कहलखिन ठीक छै, लिअ परीक्षा। दैके जे छनि से हुनका जे छनि से देलखिन हँ कोदो कोदोके चाउर, तखन हुनका देलखिन हँ खेड़ीके दालि, तखन हुनका देलखिन हँ खेड़ीके दालि नहि, कथी कहै छै, अथल पथलके दालि, पिरारके तरकारी, बंगरेराके जारनि, जे अहाँ भानस कऽ कऽ खुआउ केहन होइए, सती छी। तऽ हिनका देलखिन हँ बासमती चाउरके भात, आलू परोड़के तरकारी बनाबऽके लेल चन्दनके जारनि। दै की केलखिन हँ, नीप कऽ पोति कऽ चूल्हिके ओहिमे आँच पजारलखिन हँ, बंगरेरा अंगरेराके जारनि पजरि गेलनि हँ, आ कोदोके चाउर देलखिन हँ तऽ बनि गेलनि हँ। अथल पथलके दालि देलखिन हँ, कुर्थीके दालि से कुर्थी सुसिद्ध भऽ गेलनि हँ, आ यार पिरारके तरकारी से बड्ड नीक भेलनि हँ। एम्हर चन्दनके जारनि देलकै, धुआँइ छै ओकरा भात बासमती चाउर देलखिन हँ, गील भऽ गेलनि हँ। अरोड़ परोड़के तरकारी देलखिन हँ, ओ खराब भऽ गेलखिन हँ। पाँति लगेलखिन हँ तऽ बड्ड घमण्डी छथिन ने लिली, पाँति लगेलखिन हँ। एक तरफसँ हिनकर दाइके भोजन परसाइ छनि आ एक तरफसँ जे छनि से हिनकर भोजन परसाइ छनि। लिलीके। लिलीके जे भोजन केलक, सभ कहै छै कि दाइ दाइ गे धुआइन गे, केने दुनके नुनगर के, केने दुनके छनि, सभ नाक टेढ़ केलखिन हँ। एम्हर दैके जे भोजन परसलनि हँ, सभ खेलखिन हँ, देवतासँ लऽ कऽ दानव तक सभ खेलखिन हँ, जतेक घर लोक छनि सभटा देवता दानवोके। एकटा दूटा छथिन धर्मात्मा, तकरो लायल छथिन। सभ लाइनमे बैसि कऽ खेलखिन हँ। कहै छथिन दैके जय हो, दैके जय हो, दैके जय हो। आब दैमे घमण्ड आबि गेलनि, 4टा बेटा भऽ गेलनि हुनकर। जय जय कहै छै, दैसन भाग आ लिलीसन सोहाग। तऽ दैके बड्ड भाग रहनि जे सभ मान करनि, सभ सती रहथिन। 4टा बेटो भेलनि हिनका आ हिनका सोहाग जे हिनकर घरवला खाली पूजनि। की केलखिन हँ? कहलखिन हँ कि जे अहाँ दै जे छनि, जखने दै की जय हो, दैके जय हो, दैके जय हो भेलैए, की केलखिन हँ? दैके जे छनि से देह फाटि गेलनि हँ, दै मरऽ लगलखिन हँ। तऽ चनाइके देलखिन हँ आशीर्वाद, चनाइ अहाँ सब दिन शीतलेमे रहब, अहाँके उज्जर चानन, उज्जर दही, उज्जर चाउर, उज्जर फूल, उज्जर धोती, उज्जर जनउ, उज्जर बताशा, आइ उज्जर चीजसँ अहाँके पूजा हैत, उज्जर काजू, उज्जरसँ चीजसँ अहाँके पूजा हैत। हमरा भौजाइके अहाँ एते जुड़ेलहुँ हँ। ताहि दिनसँ देउरके बहुत आगाँ स्थान छै। ननदि कनि गलती केने छथिन तऽ ननदिके स्थान ओहन नहि छै, लेकिन देउरके स्थान जे छै से चन्द्रमा चनाइ, चनाइके अपने सब पूजा करै छी चन्द्रमाके चौरचनमे। चनाइके बहुत मानता छै। दहीमे वास चनाइके होइ छनि, उज्जर चीजमे वास चनाइके होइ छनि। चनाइ शान्त छथिन, सुशील छथिन, देवता छथिन। चनाइके आशीर्वाद देलखिन हँ जे अहाँ सब दिन शीतले रहब, उजरे चीजसँ अहाँके पूजा हैत, उजरे चाननसँ अहाँके पूजा हैत, अहाँ सब दिन शीतल रहब, हमर आशीर्वाद हैत। दै मरि गेलखिन हँ। एम्हर लद कद श्रीनाग अदू कदू छलखिन हँ, से सब लऽ कऽ बोरसी चीबऽ लागल। ताहि दुआरे पूजा होइ छनि तऽ कहै छनि, जहियासँ भेलहुँ मन मना रे, बिसर खसलहुँ सोमभरा रे, कानत गौरा फोड़ऽ डार, हे दाइ बिसर राखू नार, आज तुलली पाँचो बहिन, सकल शरीर घमि गेल बिन्नी बिन्नी, हे विश्वकर्मा देवी, देव पितरके देख देलहुँ तामल बार, पातके डोरी आतर आतर लागल थोपी, बिसर करती शुभ कल्याण। ई होइ छनि पहिल फकरा। अपने सबके कहि देलहुँ हँ। ई नहाय खायके कथा छलऽ, अपने सब सुनब। हमरासँ किछु गलती भेल हैत तऽ क्षमा मङ्गै छी। किछु भेल हैत तऽ हमरा जरूर मैसेज द्वारा सूचित करब। कोनो चीजके जरूरत पड़त तऽ हमरा मैसेज द्वारा सूचित करब। हम अज्ञान छी, अज्ञानी मूर्ख चपाट गमार छी, हमरा जरूर कहब। राधा रानीके कृपासँ कहै छी, जय मिथिला, जय माताजी, जय राधे राधे।